गैंग ऑफ वासेपुरमे एगो डायलॉग छै, तुम्हारा खून कब खोलेगा। तऽ मिथिलाके लोकके खून हमरा सेहो लागि रहल अइ, कहिया खोलतै पता नहि। दरभंगामे एम्सके घोषणा 2015मे भेलै। दरभंगाके साथ दरभंगाके बाद जे भी एम्सके घोषणा भेलै ओ बनि कऽ तैयार छै। चाहे गोरखपुर एम्स होइ, चाहे देवघर एम्स होइ, चाहे गुवाहाटी एम्स होइ। आओर काल्हि अहाँके प्रधानमंत्री मोदी जीके द्वारा बिलासपुर, हिमाचल प्रदेशके बिलासपुर एम्सके सेहो उद्घाटन कऽ देल गेलै। उद्घाटन, शिलान्यास नहि, करेक्ट कऽ रहल छी। शिलान्यासके मतलब कि एकर बननाइ शुरू हेतै, उद्घाटनके मतलब अस्पतालमे इलाज शुरू भऽ गेनाइ। बिहारवला उद्घाटन नहि कि एयरपोर्टके गेटके उद्घाटन अहाँके नटुआ सब किछु केलकै आओर एखन तक ओ चालू नहि भेलैए, है ने? उद्घाटन भेल, रियलवला उद्घाटन भेलैए, चालू भऽ जेतै आब। मेडिकलके पढ़ाइ तऽ ओहिमे भए रहल छै बहुत दिनसँ, बीसेसँ। तऽ हमर ई सवाल अइ कि हमर अहाँके खून जे छै पानि किया भऽ गेल? हमर ई सवाल अइ कि जखन 2015मे दरभंगा एम्स घोषित भेलै आओर ओहिसँ पहिलेहो सेहो किछु बहुत सारा एम्सके घोषणा भेल रहै, सभ एम्स बनि कऽ तैयार। एहन जे हम अहाँ कहै छी, हमसभ जखन मिथिला राज्यके बात करै छी, लोक कहै छै कि झारखण्ड का क्या हो गया, झारखंड बन के क्या कर लिया, क्या उखाड़ लिया झारखंड। झारखंड यही उखाड़ लिया कि झारखंड में 2017 में जो देवघर एम्स घोषित हुआ वो बन के तैयार है। मतलब बिहारसँ ज्यादा अहाँके, बिहारसँ बैकवर्ड गिरल घटिया स्टेट कोनो छै की? एतेक घटिया मानसिकतावला कोनो स्टेट? झारखण्ड तऽ कमसँ कम नीक छै बिहारसँ। ओकरा झारखण्डके एम्स मिललै आओर एम्सके बना देलकै। आब कहबै झारखण्डमे ओहि समयमे भाजपाके सरकार रहै, बादमे तऽ भऽ गेलै भाजपा विरोधी सरकार, तैयो बनलै एम्स, समयपर बनलै, तैयार भेलै। एतबे नहि, बिहारमे सेहो 3-4 सालसँ भाजपाके सरकार रहै। नीतीश जी जखन तेजस्वीके लात मारलखिन आओर एखन तक तऽ भाजपेके सरकार रहै ने, डबल इंजनके सरकार रहै, कहाँ एम्सके काज आगाँ बढ़लै? झारखण्डमे गोरखपुर बनलै, चलू गुवाहाटी बनलै, बिलासपुर बनलै, मानि गेलहुँ, लेकिन झारखण्डमे दरभंगासँ पहिले एम्स बनि गेलै। झारखण्डमे दरभंगासँ नीक एयरपोर्ट बनि गेलै आओर ओ एयरपोर्टमे I L S लागि रहल छै। ओ एयरपोर्टमे यात्री ज्यादा नहि छै, देवघर एयरपोर्टसँ ज्यादा यात्री ट्रेवल नहि करै छै, लेकिन ओ एयरपोर्टपर उड़ानमे दिक्कत भेलै तऽ ओतऽ I L S लागि गेलै, इंस्ट्रूमेंट लैंडिंग सिस्टम लागि गेलै, लागि रहल छै दरभंगामे एखन तक। पूर्णिया एयरपोर्टके एखन तक शुरू नहि कयल गेलै। तऽ एम्स कतेक दिन तक, कतेक दिन तक एम्सके नामपर हमरा सबके ठगल जायत? शिलान्यास तऽ कमसँ कम भऽ जैतै, शिलान्यास नहि भऽ रहल छै। सरकारके कोनो माने मतलब नहि छै। चुनावके समय सिगुफा छोड़ल जाइ छै आओर हम अहाँ मोदी मोदी कऽ रहल छी। कमसँ कम वएह मोदीसँ सिखबाक चाही जे अगर सेमी कंडक्टरके बात एलै जे भारतमे सेमी कंडक्टर कहाँ बनतै, तऽ गुजरातके चुनल गेलै। ओ मेडिकल हब बनाबल जाइ छै, मेडिकल पार्क किछु लगायल जा रहल छै, ओहिमे गुजरातके चुनल गेलै। तऽ मोदीजी जे भी काज करै छथिन, भारतके प्रधानमंत्री छथिन, लेकिन सबसँ पहिले गुजरात। बुलेट ट्रेन होइ, ओलम्पिकोके बात चलै छलैए तऽ होइ छलै गुजरातेमे हेतै आयोजन। तऽ हम अहाँ जे मोदी मोदी करै छी, देश का विकास हो गया, गुजरात का विकास हो गया, दिल्ली का विकास हो गया, देश मेरा देश आगे बढ़ रहा है, तो हमारे देश में, मेरे देश में जो मेरा देश आगे बढ़ रहा है, तो मिथिला कहाँ है भाई? देशके बढ़ाबऽमे हमसब मजदूरीके काज करियै खाली? एगो कायदासँ एम्स मिलल छलै जाहिसँ दिल्ली जेनाइके मजबूरीसँ हमरा सबके मुक्ति मिलतै इलाज लेल, ओहो एम्सके लटकायल जा रहल छै, अटकायल जा रहल छै, भटकायल जा रहल छै। आँय, सब एम्स चालू भऽ गेलै, दरभंगा एम्सके कोनो बाते नहि छै, केओ बात नहि करै छी हम अहाँसब। हमरा अहाँके दिल्लीके विकासके मतलब चिन्ता अइ, हमरा अहाँके अमेरिकाके विकासके चिन्ता अइ, हमरा अहाँके गुजरातमे विकास भऽ रहल छै ओकर चिन्ता अइ, देश आगाँ बढ़ि रहल छै ओकर चिन्ता अइ। एहन देश आगाँ बढ़ि जाय, हमर क्षेत्र पिछड़ल रहि जाय, तऽ केना हम मानबै जे हमर देश आगाँ बढ़लै? देश आगाँ बढ़यके मतलब ई छै ने कि सभ आगाँ बढ़तै तहन ने देश आगाँ बढ़तै। एहन देश हमरा आगाँ नहि बढ़ाबयके जाहिमे हमर क्षेत्र पिछड़ल रहै बिना मतलबमे। इएह कहब कि मिथिलाके मजदूर बना कऽ देश आगाँ नहि बढ़ि सकै छै आओर हमरा अहाँके अपन हक लए लड़ऽ पड़त। हम मजदूर बनि कऽ एहन देशके आगाँ बढ़ाबऽके हमसभ सपना नहि देखी जाहिमे हमर अहाँके योगदान, हमर अहाँके दर्जा मजदूरके हुए। देश आगाँ बढ़तै जाहिमे हमर अहाँके दर्जा रहतै सब बराबर, जेना गुजरातके योगदान छै तहिना हमर अहाँके योगदान रहबाक चाही। मजदूरके रूपमे हमर अहाँके योगदान नहि रहबाक चाही। तऽ वएह कहब, एम्सके मुद्दाके नहि बिसरियौ, आवाज उठबियौ, लड़ियौ, एयरपोर्ट लए आवाज उठबियौ, लड़ियौ, मिथिला राज्य लए आवाज उठबियौ, लड़ियौ। जय मिथिला।